तकिया। हम थथ देलकै फत फतिया, हम थथ देलकै दथ तकिया दाई में दोत दोत। हाँ, चलू बिस्कुट खाइ छियै। थोथलायल के गोल लगाए है अपना लखन, टेंशन नहीं लिअ अहाँ। खाली हमर दलिए पे एक लती गलता नहीं लगत। टेंशन नहीं लेना। पुले एकदम पुले थाप अहाँ सब करू हम कऽ दै छी, आ सब। तनी के होकबो करू। हाँ, तऽ सब होइ गेलै, चलू ना। दाय दे दाय, बौआ वाला बिस्कुट देते, बौआ वाला बिस्कुट। हमरा दोस्त के बौआ वाला बिस्कुट देबै। हाँ, बौआ वाला पार्ले दी। तवा दी दो, तवा दी। सत्य मत के बिस्कुट ये बौआ। हम था। हाँ, हम था। अपना दुनू के खेबे। खोल ना, खोल खोल, ले दाय ले। हाँ, खोल खोल बिस्कुट, बहुत भूख लगल ये। थाल दखुन त थोथलायल छलियै, कुछो नहि छी खेने। नहि देलकै ना। नहि, कुछो बाप नहि। रे बाप, केहन भऽ गेलै थोथलाल हो बाप। तौ दो, तौ दो। ला तोरा पुदे नहि फुटतौ। थाल कहाँ के बिस्कुटो नहि जे फोलल बौआ वाला बिस्कुट। हाँ, ले तू तो बहुत हम। हाँ, यहाँ खाइ छी आइ काल्हि थोथलायल के धोआ के यहाँ तले। कते रुपया देलकै थोथलायल? बहुते धलल थाल लगबे खुदले तने हम थथु। हाँ, चल ना। पचारी में दे दे थाल कहाँ के। दोस्त फँसि गेलै, दिअ ना। ले आलू थाल अथी लाखक जगह खाइ छी। ओ काका, ओ काका, हमरा खिबन बिस्कुट हो। ले ले, खो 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 खो। महीना भऽ गेलै बियाह के लगा, अखनी तक ससुर के सूट अथी लगा के घुरिते छ। आइल ले बुलबक छा बुलबक ले। बियाह के लिए हम तऽ दले तऽ हम नहि लगेबै थलमानी टोपी, तऽ हमर बाउ लगेतै कि हमर मौथा लगेतै लो, कि हमर मामा लगेतै? ले घुमो घुमो। आँय, कि अलोथिया पलोथिया के दऽ दिए? एक महीना भऽ गेलै बियाह के। लोग कहि देलै फल्ला बेटा के बियाह ने हेतै तऽ देखियै साल एक महीना तली लगा के घूमबै, बुझली? देखला के कोन होते अपन तलो। दोस्त तलु। दोस्त, अहाँ तलु। पथारी में गलदा नहीं बैठा देबै, था लगबे थोने और लटकले। दोस्त, दोस्त, थाल कहीं गो, थाल कहीं गो, थाल। हाय हमरा गुत्ता गुत्ता रे थाल। दोस्त दोस्त छा कि दू दुश्मन छा? दुना। एला छागर जगह केला छल पे छालो। दोस्त, दोस्त यौ, एगो थाल हमरा दऽ। तीने तऽ है, आब तोरा नहि देबो। एते दऽ। खाइ छै कि कनिया नहि दो बनता तनका? यो भैया, तेहन बात तेहन बात करै छी अहाँ? आय हम बियाह दे तरलियै द, बियाह तरलियै द हम तनिया के भनथे करे ले भनथे बुलिया है घर में बुलिया भनथा करते आ गोल लगाए धलल है तऽ बिस्कुट खाइ छियै बिस्कुट। हाँ, दोथ दोथ ढालू अहाँ ढालू। बाप बाप रे बाप, ए थाल एना कहू थुथते मुँह में दाँते टूटि जात रे। थाल नहि टन खो न। दोथ दोथ। तलू, हाँ, तलू। हाँ, चलू ना। मोटका वाला बिस्कुट खाइ छियै। थथना नहि मिलैया। तत्थी कहै छी लो तत्थी जीवा। की चलते? आय पाती रो बलता धतना बलता धतना अथी कहियो ती ती बकली जे छलै बियाह वाला बकली पाथी दाभिन बता बिला गेलै, ओहि दुआरे तोली केकरो पाथी नहि छिब थथलियै। आब अगिला तोली पाथी बियेतै तऽ पाथी किया देबो? हाँ, थिया देबो। ये बिस्कुट खा ले एकटा ताले आ थन दोक कऽ लिया था। दू दू टा बिस्कुट। हाँ, ले, हाँ, ले, ले चल ले ले चल दोत दोत गलदा आलू गलदा तथमा के कनि पैस दियौ त तथमा के। गलदा अहाँके नाक जाइ हमे। थाल कुछ नहि। दम्मा गलदा हमले थोना वाला देह पर बैठेला आब। कहूँ तऽ दोत। हाँ दोत। एगो गाना सुनाउ ने दोत। हाँ, हमर थाव थिदल के दस तकिया, हम थथ देलकै फत फतिया, हम थथ देलकै दस तकिया दाई में दोत खतला की खतला थतला दोत। हाँ। हाँ। दोत आलो दोत। हाँ दोत। चलू ना। हे, तू जते करैया तू बारे में बैठल रह, हम जाइ छियै। दोत। ली तनिया। यौ दोत। तनिया तत्ता छियै, ले बाले में बैठ। थार हमर तनिया के बात सुनी लैया, मारते मारते देह थोद क दे तनिया। बैठू। गेल दिया धूमै लए गेल रहियै धूमै लए ओकरा देले लुलबा देले के कोन दिन नीक लागै छलै तथी भेल अहाँ ते कथी घर में बैठल बैठल तखनी सब अलसी लागि गेलै बोर लागै छै बोल थे तऽ वास्तव में बात है तनिया आ ककरो चिन्हबो जानबो न करै छियै काम धंधा करलियै आबि के बैठल छियै हाँ बात तऽ थियो है बात तऽ थियो है तनिया तू घर में अपना घर में तऽ तू हेबो आ नहीं गेल रहियै अहाँ कतऽ आ बुलिया लै छै एकदम तंदेली तंदेली कऽ लेला बुध है लव धल तनिया धल में है तऽ बुलिया धल में लहते तऽ ओनी थोनी थिथियाल फिरैत रहते ओहि दन नंगना ओहि अंगना ओहि अंगना ओहि अंगना देतो बुलिया हमरा एको हमर दिन घर नीक वाली के लागै देखो तऽ मुंह कान सुखा गेल ई कनि बिस्कुट खा लिअ बिस्कुट खा ले गेल रहियै हाँ, बिस्कुट भूख लगा छल बहुत ये तो दुकान में पाल बौआ वाला बिस्कुट नहीं है बौआ वाला हाँ। वह बौआ वाला बिस्कुट के लिए तब हम लोग गाल फूलल फूलल दोस्त तनी खा लियो ना यो तनी दोस्त खा लियो लियो बाप रे। यो दोस्त ओ ले दोस्त थाल तुपना तू तुपना दिस तब तले था यौ ओकरा कथी लए लाबलियै वो हमर दोस्त है हमर नमतिया आल है कि कतौ गेली तऽ तऽ हमर घरमे कथा लाबि कऽ बैठा लू नहीं ने देत पे बैठल थोड़ि दियो ओकरा। कहियो ने घर ए, जेतै हमर हमर बहुत कलोद के दोस्त है बहुते तऽ घरेमे तलोद। लाबि के संगे राखू ने नहीं देत पे बैठल थोड़ि दियो ना तू गेट थो ने पर बजते छै। तू थो ने हाँ, तथियो ने बजते बुझलियै घर जेतै तऽ नहि हेतै वो अपने वाला लहे थे था हे थाथ में थूथे तोली में अपना धल में दाँत थूते है नहीं तो अपने वाला ते में उ थोते दाँत तो अपने वाला था दमान भेल है तूले तूले था तोते कथी करू खराब ले छोड़ू कहलू कि हमरा बहुते बोर लागै छै तो बोला दे तब तहु ने तथी हम तलिए तथी तल पलते अहाँके गाना गाबऽ आबैया दाना एहन दाना और हम दाबै छी जे बात नहीं तलू बलता दाना और तऽ गाबि कऽ सुनाबू ने एकटा कोन गाना सुनबै कोन वाला भोजपुरी मैथिली नेपाली हिंदी उर्दू थप थप किसिम के तानी अहाँके जे दल नीक लागैया से गाबू ने तऽ नीकसँ गाबू हाँ भोजपुरी के हम थुपले थाल थिए तऽ गाबू थुपले ने, थाल भोजपुरी ए गाबू। भोजपुरी गीत गाबली एक टोली आ एकटा बुलवा के बोले पेथल के बेमारी ले आ हम जे गीत दाबलियै तऽ हाँ। बुलवा लाइटे में पलांती आई देलकै अते नीत गीत दाबै थिए हम गे माय गे माय गीतो गाबि कऽ प्राण त्यागि दै छै तेहन गीत दाबि देलियै थे बुलवा के लऽ दऽ के थाथ बैठ गेलै से हम मुँह ने मरि तरि जे ले ले गाबू दाबू हाँ गाबू ने दब थे अलबा हाथ बा फैलले तब थे मनमा भतते हो दिन पर दिन दुनू लटते लटते हे, चुप ई कोनो गीत भेला आलो बही तो लागै छै कि भूकंप लागि देलियै अहाँ घरमे भूतम ने यह गीत जे थुनलियै बुलवा के तब तऽ ओकरा बुलवा पता पताल भए गेलै। हाँ, पताल तेल गेलै पताल से हमरो नहि पुगा देब आउ आउ थुनबू दोथल वाला भोजपुरी बढ़िया दोसर सुनबू तऽ नीकसँ गाबू नीक तऽ हाँ हमर थैया हमर थैया हमर थैया दीदी में ना बोले आय, चुप। लसिया में तोली थोले चुप चुप एक और दिन छोड़ दियो हम नहि सुनबै गीत ऐसे नीक तऽ अकेले बैठा लियो अहाँ ठीक छलै तऽ तोन मैथिली थुनबू मैथिली हमरा बड़ी नीक थान थान के आबे ओना गीत गाबै छै थान, तब थान। लोग मर गेलै की ए हमर गीत तेहने हमर गीत है दी हमर गीत थुन के छोड़ दियो हम मोबाइले में सुनि लेब तते बुलवा बुलिया तो हमरा होलिया आबैत रहे जे फलनामा के बेटा के गीत सुनि के एकटा बुलवा मिल गेलै ओहि पर तऽ हमरा गाम में लोग आब नहि गाबब आब जे मरले ने मरा दियो आब अहाँ अपन मुँह से गीत नहि गाबब कहियो नहि तऽ आब तेहन मर बात जेतै, तमाम बजै लोग मर तेहन बात अथी मैथिली थुनबै मैथिली वाला मैथिली बड़ी नीक थदाबै छी थुना दू आँय? गाबू मैथिली सुनिए लै छी आँय? सुन गाबू आँय। मैथिली थौली लगबे थाली थौला के बितलै घलाली थौली लगबे थाली थौला के बिकलै धलाली अय्या, थौला चुप। पिया लगलै दालू माइयो गे माइयो चुप न माइयो गे माइयो चुप न भाई थौली लगबै थाया थौला के लगैया माया थौला के लगैया माया माइयो गे माइयो हम गाय के हम नहीं सुनै छियनि गीत मुँह बंद करू अब आ थौली लगबै बाली थौला बदाबैया ताली थौली बदबै बाली थौला बदाबैया ताली बुलिया पिया लगलै ताली यौ, चुप न, माइयो कान गे से खून माय बहार भए भए जेतै। आई लो बहिन तो ओते नित गीत गाबै छी आ कहै छै ताल ई गीत गाबलियै तऽ 15 टा ठोली हमरा गाली पथाली घूमे। बियाह नहि भेल छलै तब, लेकिन आब हम केकरो नहि लाइन मारै छी। आब हमर गले वाली बड़ सुंदर। है चुपू भेलै, हमर कान दर्द कर लागल गीत सुनि। अहाँके कोनो गीत गाबलियै तऽ थुना दियौ ने। हमरा नहि छै कोनो गीत गाबै, सब बिसरि गेलियै, जो आबै छलै सेहो बिसरि गेलियै। एकटा थैली थुना दियौ ने हमरा। हमरा नहि आबै छै कोनो साइड। तीन टा थैली थुना दियौ ने। हमरा नहि आबै। थुना दियौ ने। कहलहुँ ने नहि आबै छै। जा अपन दोस्त लग जाके तो गीत गाबऽ सुनब जाओ। दैयै तऽ। हाँ जाओ। एकटा दोत यौ दोत आलो तोली के तथी भऽ गेल यौ क्यों दोत दोत लो थाल कथी भऽ गेल लो महा नीक छलै। गाय में पिट्ठू काटबै तब ई कटि कऽ दौगतै की एकल एकल कथी। हमर दोस्त के एकटा बीमारी बड़ खराब, बैठले बैठले एकर इंजन पूरे डाउन भऽ जाइ है आ डाउन भऽ जाइ तऽ तालत कने काले ई गाय में बिठुल काट ली फुल जीना उठल। देखियौ कते डोल से उठतै। तमाल भऽ गेलै दोस्त। कथी भेलै? आइ हमर घरवाली के तैयो ने हमरा तुम्मा देने छलै। तुम देलकै? दोस्त तलु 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 आब घुमि के आबै छी लीले आ। दोस्त हमरा माथ कीन देबी माथ। माथ तीन टा अहाँ के पातियो खिया। ए, लिअ, जाओ, जाओ, जल्दी जाओ, कपार दुखऽ लागतै। मुर्गा के अंडा आनि दै छी, मुर्गा के अंडा। नहि दुखऽ लगबै, जाओ। लिअ मुर्गा के अंडा, मुर्गा के अंडा। नमस्कार, हमर नाम फुलचौबिया। नमस्कार दर्शक बिंद सब गोटे में नमस्कार, हमर नाम चुलबा। नमस्कार सब गोटे के, हमर नाम गुलबा। अपने सबके नव नव मैथिली कॉमेडी देखबाक अछि तऽ हमर सबके यूट्यूब चैनल मैथिली तरंग के सब्सक्राइब कऽ बेल घंटी के सेहो बजा देबै। लाइक कऽ दियौ, थाती थमे थेल कऽ दियौ आ अहूँ देथू आ धोलो में देथौ आ थप गोला हाथी खुथी लहू आ एदो बात तखिन तो थेल कऽ के नहि भूलाउ। हाँ, मैथिली तरंग के।